के हम रैप तैयार पारने छियो। ए, रैप? हाँ, सुनाबियो? हाँ, सुनाबू, सुनाओ सुनाओ। देखी, नेता के बेटा छी हम, केकरो से नहीं छियै कम, फरियाबक है केकरो तऽ आबो हमरा संग। केहन लगलो वाईफाई? मालिक लाजवाब लाजवाब, गजब गजब। देख वाईफाई, तोर चाल हमरा ठीक नहीं बुझा रहल हो। छोटका मालिक, तेहन कोनो बात नहीं छै। तेहन कोनो बात नहीं है? ना। देख तऽ हम हैंडसम लगै छु कि नहीं? गजब सुपर। तऽ चल केकरो पर टारगेट करै छी। हाँ चलू मालिक चलू। अरे आँय? तू हमरा से तऽ बेसी हैंडसम लगै छी। चल टोपी उल्टा कर, टोपी उल्टा कर जल्दी। मालिक छोटका मालिक, छोटका मालिक कऽ लेलियै। ले चल। सब चीज तऽ ठीके बुझाय है। आब की भेल? रो जूता हमर गंदा हो, सफा करे जल्दी। ए, जूता मालिक, हे, लो लो लो। तनी बढ़िया से सफा कर। दे मालिक। रुक रुक, आइ के रह दे, आइ के कर। कनी सफा से कर, सफा से। हाँ सफे से करै छी मालिक। ले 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 छोड़ आब, चल। ए, भाग भऽ गेलै गेलै मालिक, भाग गेलै, गेलै। चल। अच्छा हेतै लिअ चलू। ए रुमाल के धर जेई में। आँय, ले, ले। भैया सुन, आई तोली हल्के दाम वाला सूट कीन देबो, बुझली? हे बुढ़वा, सस्ता वस्ता वाला काम नहीं चलतो, से कह देलियो। आ गे दैया सुन, आई तोली सस्ते ल ले, आ तू जे मैट्रिक पास भ जेबी त तू जे कभी से कीन देबो पोती हम। उ बात माने वाला नहीं छै बुढ़वा, तू कतनो कहबह त। आई बार त 5000 वाला कपड़ा एके गो लेबो। हाँ। लेकिन तोरा सब बुझ ना, कमे पैसा बकने छी। नहीं चल, चल। बुझै छी ने, जल्दी दिक्कत। चल, महगे लेब। ये वाईफाई देखै छी। मालिक बड़ी सुंदर छै हौ। ए तोरा खुश होय के जरूरी नहीं हो, चुपचाप तू देख मात्र। हेतै मालिक। चल। अच्छा चल, तू मिलते त कीन देबो। ए अरे बहिन के अनहरा छ, आय? ए! देखाइ नै हौ। बुढ़बा चुप, हम अनहरा नहीं छियै, हमरा दुनू देखा रहल है। दुनू देखा रहल तो घसकबे नै लसा। ए बुढ़बा तू तो चुपे रह, बुझली ना? कैला बल गई करे छ, जा नै लसा मारते। तमी ई हमरा से। आ के दैया के दैया सार। बुढ़बा तोरा दिमाग नै छ? रे आइ दिमाग हमरा नै छै, उ छौड़ा जे ओनंग बल डेंगी करे तोरा नीक बुझाय हौ। ए तोरा बुझल नै छौ, तू शिवा के बेटा छियै हैं? अरे सर चुतिया, तोरा बहु बेटी के साथ जे ओनंग करतो त नीक लगतो तोरा हैं? गुलाम छौ ओकर। ए बुढ़बा, ए नेता के बेटा छियै, बुझला कि नै? हां। आ चाहता त एक रत्ती में पीस देता, ते दुबारे जिसकाबै छी त जिसकाबै न दह। अरे सर तोरा हमरा आँख के नजर के सोझा में ई हुआ नहीं बच्चा, हमर जान गेले ने चल जाए त मरत सार बुढ़वा। ए अरे अरे हम केहन लगै छी कहू, तारीफ करू जल्दी तारीफ। बड़ नीक लगै छी। एहि के मतलब अहाँ के हम पसंद छी ना, अहाँ हमरा से प्यार करबै कि नहीं करबै कहू। अरे सर तो दाढ़ी चलो सो तोरा से प्यार कर सर, शुगर से प्यार कर तो आ गई। ए भाई, ए भाई, भाई पकड़ के रख एकरा। अरे अरे सर, लागू मालिक, लागू, लागल जाऊ। दैया के दैया ई सर कुंटल में रे सर वो भैया। अरे रे नेता के चमचागिरी करत कर तोरा इज्जत प्रतिष्ठा जमा तू बेच ले ला। चुप सा चुप, एक शब्द नहीं। मालिक मालिक हाँ कंटिन्यू कंटिन्यू। हम अहाँ के पसंद छी ना? हाँ, कनी तो मनी। शुरू न कर छी, अहाँ के हम 3 दिन के मोहलत दे रहल छी, एकदम बढ़िया रोज लक हमरा प्रपोज करे आप, उहो में ताजा रोज रहा चाहिए, बुझली ना? ए वाईफाई। हाँ मालिक। चल भगले टारगेट दे देने छी, छोड़ दे तू नहीं मारी चल। हमहूँ कनी एक बार साफ कर लेबै। अरे कहै छी चल। उठा लगे उठाना हो। के सार चकना चूर कर दे तो छाती के हार के गए दैया, छोड़बे नहीं ओकरा। उ सीमा नेता के बेटा है कनी महान है, आ जाय छी ओकरा घर पर कंप्लेन करबे। दैया छोड़ दे, बाजार आई नहीं जो। चल। मामा, चलो। हाँ, चल तो कते मारल के तोरा। चल त सार के पठिया तो कुछो बजै नहीं छी, चुपचाप बैठल छी, कि हम हरे लागल तऽ कहबे ने। कहलिए नेताजी हैं, अहाँ अभी जीत गेलिए, अभी तक लिए हमरा नहीं नौकरी लगा देलिए, कोनो सोर्स लगा दीती तब ने हम काम करतिए। ए पठिया तू कथी ला टेंशन लै छै, ई छोट मोट बात है रे, हम जोगाड़ लगा रहल छी ने, आ तू अखनी जो, जखन ते जोगाड़ लागि जेतौ हम तोरा फोन करबौ तऽ तू तुरंत पहुँचिहे। ठीक है नेताजी, प्रणाम। हाँ, ठीक छै, प्रणाम प्रणाम, जाउ। हम कोनो फोकटिया नेता छी जे वादा करै छी चुनाव के टाइम में पूरा नहीं करै छियै, हम तऽ हर जनता के जे है से जे ये कहलू बौआ कतऽ गेलै? बौआ कतऽ गेल है? बौआ घूमऽ गेल है। अहाँके बौआ ले हर वक्त केला टेंशन होइत रहैया? ये टेंशन केना नहि हेतै से कहियौ तऽ अहाँ। छोरा है मुडियल कतौ कुछ ककरो मारि देतै तऽ की करबै से कहू तऽ भगवान तऽ ई गप तऽ हमहूँ बुझै छियै मुजियल है तऽ ओही दुआरे तऽ वाईफाई के हम ओकरा संगे भेज देने छियै ए वाईफाई गेल है अब ठीक है लू हम चाय बनाना चाय बनबियौ जल्दी आ चल तऽ बौआ ओहि शिवा नेता के देखबै छियै ओ नेता लोक के दुख दैला है कि सुख दैला चल तऽ दैया इएह घर छै या तो है नेताजी प्रणाम हाँ प्रणाम प्रणाम आउ बैठू की बैठू नेताजी आय बेटा के अहाँ की शिक्षा दीक्षा देने छियै आय हैं की भेल ग अहाँके आ की नहि भेलै से अहाँ नेताजी नहि पूछू हमरा सब बाजार जाइ छली ग आ हमरो मुनकर के मारला हमरा पोती दुनू के खूब नंगो चंगो कऽ के अहाँके जिसकाबै छली नेताजी आ नेताजी हमरा बाबा के मारबो कल के लाते लाते गै दीदी तू कथी कहै छी नेतो है बिगड़ल तब ने नेता के बेटा है बिगड़ल केना बोलै छ तू अयो हमर बेटा आँय ओ अकेले छलैया अकेले नहि छल अहाँके जो पिए या ने ओहि फैया हाँ। ओ छोड़ा के और बिगाड़ के नाश कऽ देने या अच्छा ठीक छै अहाँ सब अखन नहि उगताउ बुझलियै ओकरा आबऽ दियौ हम पता करै छी तकर बाद ने हाँ तऽ नेताजी सुनि लिए एकटा बात अपने एहन चालि छीछा जे अपने बेटा के रहत तऽ अगिला चुनाव में अपने के पत्ता साफ होइला कोनो टाइम नहि लगत से अपने याद कऽ लिअ देख वाईफाई हाँ मालिक वो हमरा दिल में गड़ गेल हो अब हमरा मन करे हो वो 3 दिन के टाइम देलियो। अब वो 3 दिन कखनी बीततो ओहि के छटपटाहट भऽ रहल हो की। मालिक, बर्दाश्त करू बर्दाश्त। 3 दिन आबऽ में 2 दिन और बाकी छै आ ओना तऽ हमरो बड़ पसंद छलै उ। ए मालिक फेर मतलब देख वाईफाई। अहाँके लागी बड़ी पसंद भेल हमरा। ए तऽ हाँ, एना के बाद ने क्लियर। जी। चल। तऽ अपने उगताउ नहि, बुजुर्ग छियै, बैठू बुझलियै आ चाय पी लिअ तकर बाद जायब। ए अपने हमरा शांत कऽ रहल छी, पहलियाबै छी, हमरा देह में आगि नेसने या आगि। वही ने सुनाइ के कहलियै ठंडाउ ना। मालिक, बुझाइए बात बनि गेलै। बुढ़बा पोती के लग गेल छै अहाँके बाबू से बात करे ले बियाह के लेल। हमरो बुझाइ तेहने वाईफाई ले चल चल। मालिक, मालिक हे। हाँ? कनि संस्कारी जखा चलब की लड़की वाला आयल छै। ओहिमे स्पॉट छै, चल ना तू। मस्ती से हाँ। चीज के अपने विचार करियौ नेताजी। अच्छा, आब अहाँके कहैके मौका नहि देबै हम। हाँ बाबू, कथी भेलै? कथी? ई बूढ़ आदमी पर जे तू हाथ चललियै तऽ तोरा कनिको जे दिमाग हो कि नहि हो? आ ई बच्चा सबके जे तू जिसको लिया, शरम नहि हो तोरा? बाबूजी, अहाँ नेता छी आ नेता के बेटा भऽ कऽ हम एहन कुकर्म काम करबै? अहाँके यदि विश्वास नहि है तऽ वाईफाई के पूछ लू। वाईफाई! रे वाईफाई। जी मालिक। तू सच सच बता। जी। बुढ़वा के मारल के या? नहीं नहीं ना। ई बच्चा सबके जे छै मतलब छेड़खानी केलकै या? नहीं नहीं नहीं, माँ कसम ककरो कुछो नहीं, हमरो के भेटो घाट नहीं भेल छै। ते झूठ बजे गए। तोरा देह में तऽ पिलुआ फड़तो कच कच। आइ रौ सार, झूठ बाजे तकरो दी देह नहि सीरे हौ। सहरबा सरबा तू देखली आ ई पिटला ई रहा सोझे कल्ला पर चढ़ि गेल। रे सार, तोरा तऽ ठनका देह पर गिरतौ, ई देह तोरा काम नहि लगतौ रे। मालिक, एकर बात में नहीं पड़ू, ई सबटा बात के बना रहल ये। ई चाहे छै, गरीब आदमी छै ने, तऽ कहुना धरानी अपन पोती सबके बियाह अपन मालिक से भऽ जाय। आइ रौ सार, तोरा तोरा लाज नहि छौ सार, हरामी औलाद। अखनी तू बर्दाश्त कर ले वाईफाई, अखनी बाबू हेते दुआरे, बाद में एकरा के पता चलेबे। ए बुढ़वा, खबरदार, जहिना एलग हमर दुआर पर तहिना घस घस जल्दी। ए, तोरा है के परिणाम बड़ भारी है तो तू याद राख ले। बाबा आ बाबू, बात के बुरा नहीं माने आ कोई झूठ बोल देलक नहीं तो ओकरा पीत लहर जाए बेसी की। केहन है निर्लज जागे दीदी, तब हम कहै छलौ तेहन नेता तक तेहन ओकर बेटा है। होबे करे की। क्षमा मांगे छी बाबा अरे अहाँ से। सारी मीठ बोली बेर का हमरा तसल्ली नहीं दे। तोरा सन सन इज्जत खोर के दूरा पर हम हे आ थू। हाँ। चल चलो, चल चल। ए तऽ तोरो पोती सबके हाथ फू जो पागल बुढ़बा कहीं के। छोड़ दिनो, शांत रहो। वाईफाई। वाईफाई। हमरा बेटा पर तऽ हमरा भरोसा नहीं है। जी मालिक। लेकिन तू जे कहला ग ने जी। तऽ हमरा विश्वास भेल। तोरा पर हमरा बहुत भरोसा है कि तू कखन तो गलत नहीं कर देबही ओकरा। ना, हम माय गलत गए। करिए नहीं सकै लोग छी कथी मालिक। कथी कहला चलबियै दूरा पर। लेकिन तो बाबू कहे हमरा पर भरोसे नहीं बोलू। तऽ तोरा पर केना भरोसा करतौ? ओहि लायक छै तू? चल घर, चाय ताय पिए, नाश्ता कर, चल। बनि गेल चल। चलो वाईफाई। हाँ। चलो। आबू अहाँ। मर्दाबा के तऽ ओहि लए सब छुट्टिए ने भेटै छै जे कोनो काम काज करतै। हे हे, एनार एनार। हाँ। बाप रे वाह, कते मोटाल सुसाल, कते सुंदर लिपस्टिक केने छियै। हम तऽ दुनिया बौआइ छलियै आ घरे में है। ए बौआ, अहाँ हमरा नहि चिन्है छी? हम के छी? तऽ चिन्है तऽ छी आ लाली लाली होठवा से चुअतावे लाली अमर पाली रे, मन करे काचे के न खाली। जहन से अकेले बजै छियै, अकेले गबै छियै ई फकटिया गीत। क्यों, अहाँ सुंदर छी ने, ताहि दुआरे हमरा मुँह से एहन गाना निकलले गा। आ एकटा बात और कहै छी अहाँके, अहाँके हमरा संगे नाश्ता खाइ जाय पड़ती अखनी के अखनी। भन्ने भेल पड़लो ना अब अपना पर कोर फुट्टा कहीं का हम नहीं देखैबे त हमरो जिसका दे। हे मालिक, हम गोर लगै छी अहाँ जोरे, हम कतौ ने जायब, हमरा जाय दियौ। हे तोहर घर वाला हमरा घरे नौकरी रहै हो आ ओहि नौकरी के पैसा से तू ओते सजे सबरे छे, ताहि दुआरे वाईफाई के चीज में पूरे अधिकार हमर बने है। हे मालिक, हे हम गोर लगै छी, हम नहीं जायब अहाँ जोरे। तो ठीक है, आइ तोहर बात हम मान लेलियो, लेकिन दोसर दिन ई नखरा नहीं देखबिय हमरा। हाँ। बुझली ने? सरदुआ ककरा लग काम करै छै, केना आवारा छै छौड़ा, जाइ छै भेलै काम। ने? भेलै ने, बड़ नीक भेल। एना कैले बजै छी बौआ, कथी भेलै? हाँ तो कहब ने, ओहि दिना हमरा सबके जे जिसकेलकै तऽ अहाँके घर वाला झूठ बजलक कि नहि जिसकेलकै कहि के हमर बाबा के मारबो केलकै, तऽ अहाँके नहि कहब। हमर घर वाला झूठ बजलै? हाँ। ओ सरदुआ ओकरा जरे काम करै छै तऽ गलतो चीज मे ओकर साथ देतै। ओ सरदुआ के तऽ हम छोड़बै ने बौआ, चलू तऽ। चलू। चलू हमर घरे। बड़ी लेट भऽ गेलै हौ बाउ, छोटका मालिक तऽ पितैयो गेल हेतै। केना करियै, मौगियो नहि आयल छै। धौ एते अपन कखनो छै। है कतऽ चललियै? है मर कतऽ चलियै तो अहाँके नहि बुझलियै जे मालिक लग जाइ छै सब दिन? कथी के मालिक है? कथी लए ओकरा लग काम करबै? ए भाई पागल भऽ गेलियै, मालिक छियै सब दिन काम करतियै नहि जेबै? ओहने घटिया मालिक लग जेतै? हैं जकर बेटा लोग के बहु बेटी के इज्जत के इज्जत नहीं बुझै छै, ओहने आदमी लग काम करतै? हे कथी लए हाय रबै छै, पागल भऽ गेलियै? अरे नेता के बेटा छियै उ तऽ। ए हे ओहि दिन हमरा जिस केलकै ना तो तू बहुते आगा आगा बजलो ना, आ तोरे घर वाले के जिस केलकै छू देलकै एना क। हमरा हाथ पकड़ लेने छलेगा, कहलकै चलू नाश्ता कर ला, डिनर करे ला जाय ला हमरा। कथी? मालिक का बेटा। हे हमरा विश्वास नहीं है लेकिन ए बात पर। ठीक छै, तोरा मालिक के पर विश्वास हो ना तो मालिक के धोखा ना, हमहू घर से निकल जाय चोखनिए। सुनू ना बात, सुनू ना, से बात नहीं छै की। कथी सुनते? एक बीटा का छोरा हमरा हाथ पकड़ लेलकै, कथी छियै? हमारे बात सुना, अब हल्ला कल्ला से नहीं हेतै, बुझलियै? अहाँ लोग के बहु बेटी के जिसके ना तो काल के दिन में अहाँ के घर वाली के कोई हाथ लगा दे, बुझलियै? ई पाप जे दिमाग में घुसल गया ना, सुधारू पहले अपना आप को। करा नीक लगे है जिसका बमे। बौआ हे एहन बात नहीं बोलना। त केहन बात बजतै त? बुझ गेलियै, एते दिन हम भरम में छलियै, बुझली ने? लेकिन आब हम नहीं छोड़बै, अहाँ सब अस्थिर हो। कथी अस्थिर रहतै? आ पहिले हमर बात सुनू। आउ एगो बात कहै छी, बात सुनू। ए बुझलियै? ठीक रहतो। हाँ। हाँ। हाँ पीहे तो खा छी एक घंटा से। हमरे वेटिंग में छली ना? हाँ वही के वेटिंग वेटिंग में छलिए। जब अहाँ के हमरा से प्यारे छल तो ओहि दिना ओते नखरा केला देखेली, ओहि दिना कहि देती ना तो हम बुढ़वा के सामने में कहती आर you married मी। हाँ बड़ पसंद छै हमरा दीदी के अहाँ। हाँ। हाँ। अहूँ ओहि दिना कते झकड़ के बजली हमरा पर। ओहि लागी सॉरी। आ कोनो बात नहीं, कोनो बात नहीं, हम मैनेज कर ली छी, बुझली ने? टेंशन नहीं लेब। यो मालिक। हाँ। हमरा ना वाईफाई ला रहे के मन नहीं है, आब अहीं ला रहब। थाउ तोरी के, आब अहाँ रिजेक्ट सेक्शन में रहू, आब लवली हमरा पैटे गेलै तऽ आब दोसर के जरूरत नहीं। अच्छा बताओ ना, एक के बाद आओ अब ना। बैठ के बात करू ना सब जना बैस के। बताओ ना, बताओ ना। हैं? कथी समझली हमरा? आय दोसर औरत छी हम। नहीं, नहीं। उ आगे हमर बीच लो की बात कर जाओ, लाच मार, लाच मार, लाच दई खन और दई मार। गलती भऽ गेलै बाबा, बाबा कहिया ओते खिसियाल छी। तू केकरा मारे छी से बात ध्यान आओ, शिवा के बेटा छियै, नेता शिवा के। नेता नेता छै कहाँ दू बेटा। हाँ आब एकरा सजा मिल गेलै, अब मारि नहि दे पूरे। ए, बिजली रुकू ने, रुकू ने, एना कुछो भऽ जेतै तऽ फेर अफसोस लागि जेतै। अरे भऽ गेलै, ओकर सजाय मिल गेलै।